माताजी। हम अपने से जानऽ चाहब, अपने सुबह से हम देख रहल छी, जखन से एलहुँ हेँ तखन से एतऽ कतेक कतेक दूरसँ, कोन कोन गाँवसँ लगभग भक्त सब आबै छथिन, एक बेर हमरा दर्शकके बतेबनि ताकि इहो भक्त सब अपन एतऽ उपस्थिति देथिन आओर माता रानीसँ आशीर्वाद लेथिन, मनोकामनाके प्रार्थना करथिन। ई हम भोगेन्द्र यादव, सेवानिवृत्त कर्मचारी, बिहार सरकार। जहियासँ हम रिटायर भेलहुँ आ रिटायरसँ पहिलहु मन्दिरके कार्यमे लागल रहलहुँ। जगह जगह मधुबनी जिलामे मन्दिर बनबेलहुँ। भगवतीके मन्दिर जे छै से बनि रहल अइ। हमरा अहाँ आइए नहि, हम 12 महीना 30 दिन मन्दिरके निर्माण कार्यके लेल गाँवे गाँवे घूमैत रहै छी झोली लऽ कऽ। जे केओ दऽ देला ओहो ठीक, नहि देला सेहो ठीक। एहिठाम बिहारे नहि, बिहारे राज्य नहि, पूरा भारतवर्षके दाता अबै छथि आ योगदान करै छथि यथाशक्ति। हुनकर बायोडाटा तैयार छै। मन्दिरमे आइ धरि लगभग 1 करोड़ 22 लाख रुपैआ खर्च भऽ चुकलै, जेकि दाते द्वारा प्राप्त भेलै हन। 2 लाख रुपैआ हमरा बैंक बैलेंस छै, जबकि मन्दिर के गुम्बज निर्माणमे से 15-20 लाख रुपैआ लगतै। हम प्रयासरत छी जे दुर्गाके पूजाके बाद मन्दिरके गुम्बज निर्माण शुरू करबा कऽ कऽ ओकरा पूरा करी। बहुत सुन्दर। आओर समझ सकै छियै जे एकटा श्रेष्ठ छथिन आओर श्रेष्ठके एतेक भक्ति भावसँ एतेक अपना आपके कॉन्फिडेंस छनि जे एतेक कॉन्फिडेंसमे हमरा सबके अन्दर एनर्जी देलथि, ऊर्जा देलथि जे हमहूँ सब एहिमे लागल रही। हम अपनेसँ जानऽ चाहै छलहुँ ई जे एतऽ कतेक कतेक दूरसँ भक्तजन सब एलखिन हेँ? एहिठाम बिहारे नहि, पूरा भारतवर्षसँ, उत्तर प्रदेशसँ, पंजाबसँ, हरियाणासँ, राजस्थानसँ, जहाँ तहाँसँ पूरा भारतवर्षके भक्त अबै छथि। चतुर्थिक समाज तऽ लगले रहैए। जिलाके कोना कोनासँ भक्त अबै छथि आ ई मनोकामना, भगवती छथिन, अपन जे मनोकामना लऽ कऽ अबै छथि ओ पूरा होइ छै। अपने सबसँ विशेष किछु बात नहि, बस बता दी जे अपनहु सब एक बेर अवश्य अबियौ आओर एहि स्थानके देखियौ। ई माता रानीके अंकुरित भगवती सीधा पीठ स्थान छै। हमरा हमसब हमसब किनको प्रचार की करबै? माता रानी स्वयं सबके प्रचार करै छथिन। हमसब एकटा माध्यम छियनि आओर भगवतीके ई बातचीतके जन जन तक पहुँचाबैके प्रयास कऽ रहल छी। अपने सबसँ विनती रहत जे एहिके शेयर करू। आओर हम पूरा दृश्य अपने सबके देखायब। वीडियो लम्बा